माय गए। रे यौ, अबै छी। ये लेट होय हमरा। ले न, कते छलियै कहने बौआ रो? ये तोरा तऽ फोन में कहने छलू ना कि कैंपस में 60,000 रुपया बुझाबऽ के। हाँ, तऽ एहिने 10,000 बेसी देलियौ हँ, 70,000 देलियौ हँ। हाँ, फेर घर में भाड़ा लऽ कऽ रहै छै, ओते खर्चा बर्चा होइ है, मिला कऽ कर। हाँ। माय, तू चिंता नहीं कर, हमरा एकेटा फोकस हो कि हम निमन से पढ़ लिख ली आ बहुत बड़का आदमी बनी, तोरा नाम रोशन करी, अपना लाइफ बढ़िया करी। बेटा, ओही दुआरे हमहूँ लागल छी। कहे जे किछु बेच जाय, गहना गुड़िया जमे तऽ बिकाइए गेल, लेकिन हम चाहै छी एगो बेटा है, हमर बेटा एकदम हीरो बनि कऽ रही। जा। जाइ छै। हाँ, जा। फोन करैत रहिए रे, छाड़ा फोनो केनाइ बिसरि जाइ। बड पैसा दै छलै काकी अठीबा के, कथी ला देलियै? कोनो सामान तमान लै छी की? नहि, अखनी ओकरा में लगानी लगबै छी। आइ लगानी? खर्चा ओकरा में करै छी। कथी करै है से? पढ़ै है। तऽ ओते ओते ढौआ दै है? या कनिके दिन पहिले, अहाँके 25-26 दिन पहिले हम देखलियै अहाँके एक मुट्ठा ढौआ दै। अभी फेन एते ढौआ लगी पढ़ाइ? जेना महीना चेंज होइ है ना, आ कोन पढ़ाइ पढ़ैया बेटा से नहि कहब। हाँ, और शहर ने कैंपस है, ओहि कैंपस ने पढ़ै, एहन पढ़ाइ पढ़ै है। हमर बेटा कहै, माँ, ई जे पास कऽ लेबो तऽ कोठा सोफा जब में कुछ धन दौलत भऽ जेतौ। तऽ कर्जा उठा कऽ देलियै, आइयो 70,000 देलियै। ओहे कनि ध्यान से बताउ तऽ लगाय बेटा कि कोन पढ़ाइ पढ़ै है कथी। हमरो एने ननैदो तऽ उम्हरे पढ़ै है ना। ए, हाँ। हाँ। तऽ ठीक बात है। ओना हमरा एक आदमी से कहने रहियै तऽ कहलकै हँ, कैंपस जाइ। अच्छा, ठीक। तऽ नहि पढ़ल छी बौआ, लेकिन हमरा शौक है जे हमर बेटा पढ़ि लिख कऽ बड़का आदमी बन। अच्छा, बढ़िया बात है। अहाँ ला अथी है, कफ सिरप है? कफ सिरप बड़ खोकी लागि गेल। देखियौ, आधा रहै, हम राइते पी लेली। आधा? हाँ, आधा रहै। हाँ, पुरनका वाला धैल रहै, हम राइते पी लेलियै तऽ एते खो खो ढो ढो हुए। अब पी। बाजारे जाय पड़तै, लियो। हाँ, जाउ ने, लगे ने है दोकान। बाज न, कते पैसा दऽ के एलही तू ओकरा? बाज न, मरछी वाला बदला कथी भेल हूँ आइ? 600 रुपया देलियै। 600 रुपया? गई my, गई गई दैया, गई दैया, गई, हम कत्ता फंस गेल छी। पढ़ी बा कोनो जोग रखने छै, कोनो जोग रखने। ओकरा 600 रुपया दिए के छलैया आँय? कते दिए के छलियै? 520 रुपया मात्र दिए के छलैया। तऽ हम गिनी छलियै तऽ हमरा ओतबे पैसा होइ छलैया। किया नहीं रे बाप, केहनो बाप बनठा आँय, पढ़ेबो लिखेबो नहीं करलक हुआ। केहनो मूर्ख चपाट रहते ने तऽ पैसा के चिन्ह लेते कते पैसा है से। आ तू कोनो जग रखने छै। तोरा पता हो हमरा नहीं गिने अभी है तऽ तोरा पंचसही आ नमरी दिए के चाही, तऽ पंटकी 10 टकी केला देलियै तऽ? रे मरकी वाला, तऽ तोरा 20 टकिया 10 टकिया नहीं चिन्है छी आँय? 5टा 20 टकिया देती ही तऽ 100 रुपया होती, आ 10 गो 10 टकिया देती तब 100 रुपया। जीवन में कोनो काम के नहीं छै। हाँ, कैला मारे तो छोरा के? आय बाबू, मारबै नहीं आय। केहन निकम्मा बाल बच्चा रखने छी, एगो पैसा के नहीं चिन्है हवा। यहाँ के बेटा पढ़वा लिखवा नहीं भेलैया। तऽ तू कोन सा पढ़ल लिखल छ आय? तू तऽ मूर्खे छ ने। आयो बाबू, तऽ हम मूर्ख छियै तऽ हमरा बुते कहियो गलती भेल आय? दालि में कहियो नून पड़ल बेसी, हल्दी पड़ल, मसाला बेसी पड़ल? नहीं। हम तऽ पैसा चिन्है छी ने, अहाँ सब कमा के दै छी तऽ रखै छी ना। आ ई माटी वाला 10 टकिया 20 टकिया खाना नहीं चिन्है है। मिस्टेक भऽ गेल तऽ मारे छ कैला? कहि दै छी, एगो बकरी कीन दियौ, अपन बकरी चलेतै, बकरी चलबा साँय रहतै हमर। हगना। हाँ। देखू कथी के कला होई आय। पढ़ा लिखा दितियै सही में, धिया पुता के दुइयो अक्षर पढ़ाबऽ के चाही। उहे तऽ पढ़े टाइम में कहै छलै पढ़े ला जाइ ला, सार टाल पुली खेलै छलै गा। हौआ देखियौ, पुतहुआ ताना ताने माने बजैया। हमरा बेटा के देखू गई दैया, अखनी बौआ हमरा घर में पाँचो पाई नहीं है, लेकिन कथी करै छी? ककरो से उठा कऽ, कोनो गाछ वृक्ष बेच कऽ, ककरो कर्जा पैंच लऽ कऽ बच्चा के पठेने छी बाहर आ कैंपस पढ़े हमर बेटा, कैंपस। बढ़िया बात। हाँ, आ अपना टोल में कोनो बाल बच्चा के देखै छै पढ़ऽ पर ध्यान? नहि। ध्यान। अहाँ तऽ पैसा के मुंह कान नहि देखै छी, अपन धरा धर लगबै छी। पढ़बै। आ ई सब पैसा तकै छलै खाली, केना कऽ के हमरा लग पैसा तकियायल रहै। पैसा कोन काम लागल आँय? सब तऽ उड़बैया ने बेटा। ई तऽ लोल वाला आरो कोनो जोग रखनी है। अरे अखन तो जाकर सिखबे कतौ, पढ़बे लिखबे तऽ नहीं होता। है, आब कथी पढ़ते लिखते, आब जे भऽ गेल से भऽ गेल। सुन। चल अपन काम कर। कहली आब बात छलिया करऽ लेल, वही बेटा ने तेहन पढ़ाई पढ़े है बौआ, अगाब दिन जाकऽ हमरा तऽ रानी बना देते। जाउ ने, लेकिन जाउ, है बनि जायत। 10,000 रुपया है ना, तऽ कनिका हमरा अगिलका महीना व्यतीत कर। अभी हमरा लग पैसा नहीं है। नहीं पैसा है। छलै उठि गेलै। अच्छा ठीक है, कोनो बात, हम दोसर घर देखै छी। होते होते। हाँ, पढ़ब लिखा। जा जा, काम कर। देखलियै दिमाग, भैंसी कीन दियौ, मरकी वाला भैंसी चरेतै। उहे लायक तऽ हेबे सार। पढ़े लागी तऽ नहि होइ छला, आब बात कर। निकल निकल निकल, मरकी वाला मुंह देखै छी तऽ हमरा आगि लागि जाइ। आह, कते नीक सेंट अभी करही के। ये बाबा, ये आउ ने यहाँ के फेवरेट कढ़ी बना देने छियै खाय ला, आउ ना। कढ़ी बनेने छियै? नहि, अहाँ अयली ना, आब अहाँ तऽ शहर में पढ़ै छी, कते पढ़ऽ में मेहनत करऽ पड़ी है, दिन राति कते पसीना बहाबऽ पड़े है, आ ओतऽ खाओ के मौका नहि भेटैत हेबै, आ घर जकाँ खानो कहाँ भेटै शहर में, तऽ हम अहाँ ला फेवरेट कढ़ी बना देने छी। सच? हम्म। बहुते बढ़िया लगती खाइ आ में। बौआ, कहलियै पढ़ाई केना चले है अभी? ठीके चली अभी हमर पढ़ाई, अहू बेर बढ़िया रैंक से पास होबै भौजी, चिंता नहीं करू अहाँ। हाँ से तऽ है। आ एकटा बात, कलकतिया वाली काकी के बेटो शहरे में पढ़े, कोई भेंट घाट होय कि नहीं? कहाँ को टकरली नहीं देखली हम। आ कहूँ दूर उर रहित होते कहूँ ना। हाँ। ओना ओकरो दिया बड़ सुनै छी, कहते बड़ नीक पढ़े है। आरो बढ़िया वाला बात। तऽ ये दुनू ननद भौजाई कथी खिचड़ी पकबै छी? नहीं, वहाँ ने बौआ आयल है ना अभी शहर से, तऽ ओहे बात कहली केना पढ़ाई लिखाई हो, ऐसे बात सब। बढ़िया जगह पढ़ै छी ने? हाँ भौजी, बड़ बड़ तेज है ओहू बाजी, अब बढ़िया रैंक आयल छलै। कथी आयल छलै? रैंक। हाँ, रैंक आयल छलै। अपना आ सब ओहू कथी बाजी अपना सब भैंसी के गाड़ी बिन बजेला। सएह तऽ। शहर में पढ़े वाला लोग के बात अपना सब थोड़ी बुझब। हाँ। आ अथी कथी कहे सोचने छियै जे हाँ। पढ़ाई लिखाई जे खत्म भऽ जेतै ने तऽ बढ़िया लड़का देख के बियाह शादी करा देबै। गे भा लबरी नहीं तन आब कतौ बढ़िया लड़का ताकले जाब। आ ये अपने गांव में उ कलकतिया वाली के बेटा अठीबा, ओकरा से पढ़ल कोनो है आब कोनो लड़का? से तऽ नहीं है, ओकरा से बेसी तऽ गांव में कोई पढ़ले नहीं है, अपनो बौआ पढ़ले है। ओकरा दुनू के बियाह करा देबे तऽ कामे तमाम भऽ जायत अहाँके। सोचबे नहीं केली, देखी से कथी कहे है, बगल में छड़ा शहर में ढिंढोरा वाला काम तो आप करै पीस छलै। के छै ढिंढोरा की। जब ये बढ़िया आइडिया दिल, हम बात करबे काकी से। हाँ, की? ये। अहाँ तऽ अहाँ तऽ जाइते रहै छी ओकरा एहिजा। अभी तिनका दिन रह देती तऽ नहीं होती भौजी। मतलब पसीन है, ए पसीन है, हम बात करबे, रुको। हाँ, ये। उ बात हम कहबे नहीं कैली आ। आ चुप, हम बुझ गेली। लू तऽ जाइ छी। खाउ ना, कढ़ी बनेने छी। ओ हम अपने आबि लै ला। हाँ? कर हमरा भूख लागल। हे भगवान, कहाँ केकरो देखै छियै? केकरा से पढ़बियै ई चिट्ठी? केकरा देखब? केकरा आँख में मोतिया बिन छाड़ देने हब? आय आय, जे यहाँ के बेटा पढ़ल लिखल रहित तो ओइ लके थोड़ा गांव में घूम पड़तिन सबके पछ पछ। आय कैला दिमाग के भजिया पाव बनबै छ। आब नहीं पढ़ल लिखल त हम कथि करे? जबरदस्ती पढ़बियै? ये ते रौदा में कह जाय छियै, बाह हो दादा हो गेल पढ़ के। ए बौआ, ए कनिया, हाँ। सुन ना। कथी? खाली ओहिमे चिट्ठी में कथी लिखल है, कनि पढ़ि के सुना। ये कनिका सुना दू त। हाँ काका। हाँ। कहाँ छी पढ़ल, हम कहाँ बुझी छी ई सब? आय पढ़ पढ़ ते लिखा त कथी बताओ, निकल। तऽ बाबू माय नहीं पढ़ल के तऽ कतऽ से पढ़ी? लाबा लाबा। रिकॉर्ड क के कुछ रहते भेज देना मोबाइल में तो अपने से सुन लेते। ओहि में करिकवा लके कथी नहीं एना एना लेपायल है कि हम अपने नहीं बुझै छियै, फाड़ देबै हमरा पितल हरतै। हां, फाड़ बता तोरा, चल साथ लाइफ देबो, चल चुपचाप देख के। ओकरो बाप मतारी नहीं पढ़ै लिखै। कहाँ केकरो देखै छियै गाँव में? केकरा? ये बाबू। हाँ। आठी। हाँ। गई दैया गई। कन्या, आब ई चिट्ठी पढ़ि देता, एकरे बुते होती। ए बौआ, ए, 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 ना। ए, थार फड़ायल छै, धान धान। हे बाबू, हाँ, अपने से कहियौ ना। बौआ, एहि चिट्ठी में कथी लिखल कनि पढ़ि के सुना दे। हाँ, भर गांव घुमि लेलियै, कोई नहीं पढ़ल लिखल भेटलै, केकरो बहुते नहीं भेलैया। हाँ। यहाँ सुना देबै, इने कथी नहीं लिखल करी के अक्षर लके हे बा। दहा ना, तू कथी बुझबा, दहा ना। काला अक्षर भैंस बराबर। हाँ हाँ, बुझे बुझलियै? बात है, हाँ। आ अहाँ सब कथी बुझाइया? पढ़ल लिखऽ में कनिका मेहनत लगे, कनिका दिमाग खर्च होए, कनिका पैसा लगे। आँय अरे, हम पढ़ी लिखी छियै तऽ काल्हि के दिन में जब हमर पास अथी भऽ जेबै तऽ इहे सब पढ़ि लिखि ढुआ कमबै ने। आँय, आ ई हम अहाँके फ्री पढ़ि दू। ये बुआ कह की चाहै छी? कह ई चाहै छी, हम पढ़ै छी अपना लागी। हाँ। तोरा सब लागी नहीं, आदमी के बाँटऽ के लागी नहीं, राख। ये है, ये पढ़ दू ना है, गांव में कोई नहीं भेटलै, बल्कि यहाँ पैसा लेब ना तऽ पैसा दऽ देबै। रुपया लेबै, 20 रुपया लेबै कि 30 रुपया लेबै? पढ़ल लिखल के अलगे बात है, मुँह के ओकर जवान के वैल्यू है। ओकर मुँह के जवान के कोन वैल्यू, कह ना। 20,000 रुपया लेबै। 20,000 दे सकबा? लाबऽ कन्या, लाबऽ, छोड़ा हटाबऽ, जे हेतै से हेतै, जकरा जे हेतै पटेबै ने, जकरा काम पड़लै अपने औतै। छोड़ा हटाबऽ, 20,000 रुपया लगबै छौ, हम कथी से कथी कऽ लेब? आका देब हम पढ़ले कुछो नहीं कर सकब, देखलिए घमंड पढ़ल लिखल चल आदमी। हटा ना, घमंड लगे की करतै? आय एक राति ओहिमे कथी लिखल है से नहीं कहि चला देलकै। चला घरे चला, जकरा काम पड़तै अपने औतै, चला। सबसे बड़का निकम्मा तऽ यहाँ छी से बेटा के नहीं पढ़ैलियै। ये बौआ, ये कथी मोने मोने पढ़ै छी कनिका जोर से बाजू ने हमरा सबके सुना दू ने नहीं बाबू सुना दू ने रुकू न भौजी पढ़ू नहीं दै छी ई कथी पढ़ातियो नहीं यो पढ़ में कनी मेहनत लगी ए, हाँ देखियौ ई कथी के पेपर आयल है से कहू हाँ। अहाँ जमीन के किता काट बुझै ने छियै बाबू तऽ बुझेने तऽ छियै की के गेल रहो बुझबा भोकाल रह गेल भोकाल के रुपया रहे देने के लिए जो जमीन के किता काट बुझा रही है एकोटा नहीं हो भरायल ओही के निवेदन आयल छौ ओतऽ से ऑफिस से निवेदन आयल है हाँ हाँ हम तऽ बुझै छलियै पहिने से उ निकम्मा कोनो जोगरक नहि होते कोनो काम के नहि पैसा लऽ के तऽ जाइ छलैया होते ओहि लए चुप्पे चाप्पे बौका पैसा धऽ दैत नहि लिखबैत होतै नहि साइन करबैत होतै आ चुप्पे चाप्पे चलि आबैत होतै जेहने मूर्ख बाप तेहने ओकर बेटा ऑफिस में जाके बुझू बात बुझलियै अच्छा, ठीक है बुझी हाँ देखियौ दीदी अहाँके ननद कते चिकन हब पढ़ि लिख के अखन ता ई पेपर लऽ के एलियै तऽ पढ़ि के सुना देलकै हाँ आ वो हे कलकतिया वाली के बेटा लग जे गेलियै या पढ़बला तऽ नहि पढ़ि देब आ पढ़ो देब तऽ 20,000 रुपया हमरा हाथ में चाही 20,000 उहे तो 20,000 कथी बुझाए हम पढ़ लेलिए त गांव में कोई होते पढ़बे लागी तकरा से हम पैसा लेबे से होते है 20,000 मांगे हमरा से। एकटा हमर कर्जा सधि जैती चला चला या भ गेलै बुझि गेली चलो चलू धन्यवाद होते हे बहुते बहुते धन्यवाद मने कहि देलियै कोन कोनो पढ़ते तऽ आयब अरे भौजी कैला ने पढ़ देलको ते पढ़ल लिखल है त धूत उड़ी के बौआ गाँव घर के बात अहाँ नहीं बुझै छी अहाँ तऽ शहर में रहै छी ना तोरे तोरे दुश्मनी होते बुढ़बा के आँठीबा के ताहि दुआरे नहीं पढ़ि देलकै नहीं तऽ ओते पढ़ला 20,000 रुपया मांगते ओते मूर्ख है हो आँय? काट हाँ बेबी एक दू दिन में चिल्लबे अहाँ बेगर थोड़े न मन लगे वाला है अरे पैसा लग के अभी तब न ऐस करो हम्म रो कतऽ गेलै बेबा माया माया बेबा हाँ मैं कतऽ बेबी बेबी करै छै आइ रहो यानी सुन तऽ कैला ने हगना के अथी पढ़ि देलही कथी हगना लगमे जे छलैया लिखल से कैला ने पढ़ि देलही ये मैं तू कौन मूर्ख वाला बात कर छे ताहि दुआरे कहै छौ कि पढ़ि लिख लेने रहिते ना तेना बात नहीं कर दे तू मतलब कथी ला ने पढ़ले कहबी तब ना तू एते रुपया लगाने लगेले हमरा पर दूसरे के लागी हम एते पढ़ली दूसरे के लागे न हैं न अपना लागी दोसर लागी ला पढ़ बस तब क्यों कहते जे हमरा फ्री में चिट्ठी पढ़ दे कुछो पढ़ दे फ्री में पढ़ देबै कते रुपया तू खर्च केने छे कहता न चा बस बेटा हाँ? दुनिया लोग के कहला हम जाओ अपन बेटा के हाँ। पढ़वाबा केकरो ने पढ़ दिहे कहि दै छी हम कहबो हमरा पढ़ दिहे दोसर के नहीं पढ़ दिहे देखिए, सबके हमरा ला झुकऽ पड़तै हम दोसर ला नहीं झुकबै बुझले ने सबसे बेसी पढ़ल लिखल आदमी हम छियै गो मन तऽ करै सोना के जा बतिया बतिया कोन बेबा छला बेबा से बतिया नहि, साथी छलियै गे दादी हाँ बोल दे देलकू हो। के देलको गे क्या नहीं गेल हम के देलकू कथी कहलको तोरा कल के दऽ दिया तोहर नाम कहि के बुआ रे देखी तारो ककरो कार्ड बुझाई है देखी त के जाइ छी। के नता पठेलको हुआ देखता राख ने बाद में पढ़ि दे मैं अरे ओ अखनी कह न फेर न त लंगित में होते कोनो अथी के त फेर हमरा तो न त पूरा पड़त देखी न पढ़ि दे ई त अपन है ना पढ़ि दे कोनो बात नहीं देखी त के देलको नता पठेलको केकर बियाह लगली आइ काल्हि मुँहसँ कहि देलक आबि कऽ फोन कऽ देलक तऽ कते चिकन कार्ड पठा दै दू गो कार्ड घर ने आरो धायल हम नहि बुझली छोड़ि देली केकर है रुक ना पढ़ै छी ना तब सबेर कने स सी सी ससु सुशीला होतै रो हाँ हाँ सुशीला सुशीला हाँ हाँ हाँ, कबीर कने कने कुम कुमर मोर की बारे कुमरम होतै देल बियाह के होतै सुशीला मौसी बेटी के बुझा बियाह हो देखी त हमरा ई अथी नेपाली में पढ़म के गार हो हमरा सब खाली कैला रे इंग्लिश गार हो के मतलब कथी भेल तू नहीं बुझे उहे सुशीला के हो मौसी के ले कहिया बियाह है नीमन से पढ़ न कहिया होतै कथी पढ़ रहल है बाबा बियाह के कार्ड नहीं होई है पढ़ल कहे ई अक्षर हमरा नहीं चलै है एते एते पैसा खर्च केने छै अपना बेटा के बाहर में पढ़बै देखी तो बौआ ककर है देखी तो शशि कुमार के 4 गते के बियाह है बुझलियै तू ये कलकतिया वाली काकी के निमंत्रण आयल है गय दैया के दोस बेटा के बियाह है हाँ अरे तोरा नहीं भेलौ पढ़ल एते आसान नहीं पढ़ल भेलै तऽ कहाँ दुनी ई बड़का अथी में पढ़े है कैंपस में एते एते मोट मोट पैसा लगैने है मताए तऽ वही पैसा के ऊपर करे लागी दोसर कोई जे कोनो चीज दै ही पढ़े लागी नहीं तऽ 20-20 हजार रुपया लेते आ तब एगो चिट्ठी कहाँ पढ़ के देते पढ़ल छी कि नहीं पढ़ल छी रे ओते ढौआ देलियो कथी के ले अरे हरेक महीना अबै छलै हमरा 50,000 चाही, हमरा 40,000 चाही, तऽ 20,000 चाही। कथी कैले ढौआ? केने हत कथी दारू हत पिए छौड़ी बाजी करैत हत। कता गेल? हम तऽ कहि देलियै कलकतिया वाली कार के बेटा पढ़ बहुत कऽ पढ़ सुनाई कथी? हां, ई पढ़ पढ़ कऽ पढ़ पढ़ू तऽ ई ई पढ़ पढ़। पढ़ा। पढ़ कथी है गोते ढौआ खर्चा केली? पढ़। पढ़ू न, पढ़ू न, कथी है? हे अहाँ सन रहिती तऽ पढ़ में पढ़। ब ब क क तू अथी बाल रे, कोनो शुभ काज में वक्रतुंड महाकाय सूर्य कोटि सम प्रभा ई रहै है लिखल, तनो तोरा नहि होइ हो पढ़। ब क त न ड। रे बकतन रे तो पढ़ ले, पढ़ ले। तू कथी केले रे? हमरा सिखबै छला कथी? जब बालू दोसर के कैला पढ़बे तो छे पैसा खर्चा करे त बत चलते रा हैं आ बेबी बेबी क क बतियाइ छै तो। आ छौरी का चक्कर भाई साहब। हे तऽ छौड़ी के चक्कर है तब न। भने नहि पढ़ सकलक, नहि तऽ एकरा तऽ आरो एते घमंड बढ़ि गेल। एकर दिला शरम भेलै आइ देखियौ तऽ। हमरा घमंड न, अहाँके चिट्ठी ओहि दिन केला नहीं पढ़ली। हाँ। हमरा तऽ पढ़ी नहीं अभी। तऽ ढौआ के कथी करै छै? अखन तो आयल है 85,000 रुपया के लागी बैठल, एगो दम छी नहीं देबो हम। जते रुपया देबो तते रुपया ला हमरा। आइए। ला। अपने मतार की केना लोग ठकले, हम तो पहले बाजी देखलियन कापूत। मतारी ठकाई वाली छलै, कथी कहते, ठेक ठेक के लऽ जाइ छलै बेटा। आइए भौजी। मतार नहि ठकेले बबा। अहाँ के हम एकरा दुआरे बियाह नहीं, करब। चल। ए, हम उ गलती कह देलियन कुछ मारे पढ़ल अहाँ हो तऽ फंसा देती हमरा। चलू, कते एकरा दुआरे बियाह एहन ठक देने बियाह। जो रे पुतबा रे पुतबा, कतौ के ने रह देले रे। रे घमंड छला हमरा बहुते, एक मिनट में चकना चूर क देले। आय अरे तू ढौआ लगा या समझ करै छै? कथी सब में लगबै छी? नशा पानी करै छी तऽ पढ़ाई लिखाई नहि भेलै तोरा से तऽ निमन हो छौरी पढ़लकै या हैं। ओकरा तो बाप के ढौआ नहि लगै है, ओहो ने पढ़ल भेलै। हुआ शनिवार आब हम कुछो नहि बुझबो, हमर ढौआ चाही। ओते लगानी लगैने छी, पढ़ाई लिखाई सब गेलो कोठी कन्हा पर। आब कुछो नहि, आब 4 गो भैंसी कीन दै छियै, 2 गो बकरी कीन दै छियै, खियो पियो आ दूध बेच कऽ तब हम कर्जा वाला के साथ। माय, हमरा बुद्धि सब काम कथी है तोहर? कथी है? कथी है तोहर? कथी होता? आँय? चुपे चापे घर में रह, जे कहै छौ से कर, हमर पैसा वापस कर। मोरकी वाला कहीं के किदन गेल के केहन कापूत जनैम ले गेल। गाड़ी में तेलो बर्बाद, आराम के चले नहीं पकड़ाबे के। नाइ के दिने खराब चले, पकड़ा गेले, अब हमर सब चीज नाश भ गेल।